जय मिथिला। हम टिंकू झा एगो जरूरी सूचना बता रहल छी। गुमशुदा के तलाश में एगो पिता, मजबूर पिता, एहि शीतलहरी में गांव गांव दर दर भटकि रहल छथि। रामवरण सहनी पुत्र के नाम छनि राजगीर सहनी। बाकी हिनका जुबानसँ सुनै छी। की भेलै? ओकरा किछु नहि भेल छै, अपने मने चलि आयल छै, अपने मने से घरसँ निकलि गेलखिन। घरसँ निकलि गेल सुतल रहै, दवाइ लए गेलै मम्मी मधुबनी। मधुबनीसँ एलै ताले निकलि गेल रहै। से चलि गेलखिन। गाँवमे कहलखिन से एम्हर गेलै, एम्हर गेलै। महज ओहि जमन से आगे पता नहि चललै से केम्हरमे अहाँ गेलै। केम्हरमे अहाँ गेलै से पता नहि चललै। हँ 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 पता चललै 2-3 दिनके बादमे जे चरखा गाँव छै। चरखा। चरखा गाँव। चरखा गाँवमे जे हइ से पता लगलै से ई लड़का पहुँचल है। महज अपना गाँवके आदमी जे हइ से फोन रातिमे केलखिन, ओ रिश्तेदार। महज नहि कहलखिन। नहि कहलखिन, ई कहलखिन साँझ टाइममे। साँझमे जाकऽ कहलखिन। ताले तऽ लड़का ओहि जमन से निकलि गेलखिन। हँ हँ भैंसी दूहऽ लेल गेलखिन। ओहि जमन से लड़का जे हइ से किनको पूछि कऽ जे हइ से निकलि गेलखिन। से कोन मे गेलखिन से भाँज नहि चढ़ि रहल छै। देखियौ, रामवरण सहनी आ रामवरण सहनी एक तारा बीचखाना गाँवके छथि। दर दर ई भटकि रहल छथि पुत्रके मोहमे। मन बुद्धि छनि। एफ I R सेहो केने छियै? हँ। अरेर थानामे। अरेर थानामे। एफ I R सेहो केने छथि। सम्पूर्ण मिथिलावासीसँ निवेदन अछि, जतेक एहि वीडियोके शेयर कऽ कऽ हिनकर बेटाके तलाशमे सब सहयोग करियौ। आओर ई फोटो बहुत छोट छनि, कनि नमहर फोटो रखबाक चाही अहाँके। आओर सहयोग करियौ। इएह चेहरा छै। मनबुद्धि छथि। कते उमर हेथिन? 23 बरसके छै। 22-23 साल उमर के ई लड़का अछि। राजगीर सहनी नाम अपन बजै छथिन। हँ, बजै छथिन। पिताके नाम सेहो बजै छथिन। पितोके नाम बजै छथिन। राजगीर सहनी हिनकर नाम छनि। एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करियौ। मजबूर पिताके एहि शीतलहरीमे दर दरके ठोकर खा रहल छथि। पुत्रके मोहमे ताकऽ लेल व्याकुल पिताके सहयोग करियौ। जय मिथिला।